मिथिलांचलक गर्व जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज तक जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। समय में संविधान जारी होब नहीं सकके दोषी दल सब रहल उपराष्ट्रपति झा के कहब। महोत्तरी में सवारी दुर्घटना में एक के मृत्यु, एक गोटे घायल। सिरहा में पुलिसक घर में लूटपाट, उजरी समेत देवन नहीं पाने पीड़ित के उपराग। महिला हिंसा में वृद्धि, माघ महीना में मात्र 18 महिला के हत्या। पाकिस्तानक पेशावर में बम विस्फोट, 12 की मृत्यु, 36 गोटे घायल। आ इराक में बम विस्फोट, 32 गोटे के जान गेल। उपराष्ट्रपति परमानंद झा तोकल गेल समय में संविधान जारी होब नहीं सक के कारण दल सब दोषी रहल बतौने अछि। बारा के पृष्ठा में बेलियाही गाविस समेत सामाजिक आ जातीय सद्भावक लेल हिन्दू मुस्लिम मिल के आयोजना केने 10 दिने विष्णु महायज्ञ के आइ उद्घाटन करैत वो दल सब एखनो गंभीर भऽ कऽ लागत त आबऽ वाला जेठ 14 गते भीतर संविधान जारी हैत बतौने छलैत। दल सब व्यक्तिगत स्वार्थ नहीं छोड़ धरि संविधान जारी होब नहीं सकत वो दावी समेत केने छलैत। बर्दीवास सिन्धुली सड़क खंड अंतर्गत महोत्तरी के गौरीवास 3 फाटो में आइ भोर ट्रक आ मोटरसाइकिल एक आपस में ठकरला बाद एक गोटे के मृत्यु भेल त एक गोटे गंभीर घायल भेल अछि। बर्दीवास से सिन्धुली जा रहल ज 1 प 3495 नंबर के मोटरसाइकिल के विपरीत दिशा से आबि रहल ना 3 ख 3424 नंबर के ट्रक पछाड़ी से ठक्कर देला बाद मोटरसाइकिल चालक सिन्धुली के ढकालक 27 वर्षीय कृष्णा कार्की के मृत्यु भेल अछि। दुर्घटना में कार्की के उपचारक लेल काठमाडौँ लजाइत काल बाटे में जान गेल इलाका प्रहरी कार्यालय बर्दीबास जनौने अछि। सिरहा के सखोबा नानकरकट्टी 4 में एक गोटे पुलिसक घर में लूटपाट कर लाखों मोल बराबर के दहनमा लूट कर लगल त पुलिसक उजरी लेवा नहीं माने पीड़ित के उपराग व्यक्त रहल अछि। स्थानीय घनश्याम शाह के घर में सोन चांदी के गरगहना तथा नगद समेत लूट कर लगल अछि। शाह सप्तरी के मौहा मलियानी प्रहरी चौकी में कार्यरत प्रहरी जवान रहल अछि। 3 दिन पहिने घटना भेला बादो उजरी देव वड़ा प्रहरी कार्यालय लहान पहुंचल शाह के उजरी दर्ता नहीं भेल शाह बतौलने अछि। लुटेरा सब अपना के अपन कनिया के दुर्व्यवहार समेत केने शाह पत्रकार सबके बतौने छल। वड़ा प्रहरी कार्यालय लहानक प्रहरी निरीक्षक बीज किशोर चौधरी पीड़ित शाह दिने उजरी में कहब अनुसारक रकम लूट कर लगेल नहीं पाओल गेला कारणे उजरी दर्ता नहीं केने बतौने छलथि। विभिन्न प्रकारक महिला हिंसा के कारण माघ महीना धरि में 18 गोटे महिला के हत्या भेल त विभिन्न हिंसा के घटना में सेहो वृद्धि भ रहल पाओल गेल अछि। और एक नेपाल आइ जारी केने विज्ञप्ति अनुसार संस्था के अभिलेखीकरण में 182 गोटे महिला सब ऊपर हिंसा भेल अछि। ई तथ्यांक पुष महीना से 56 टा से बेसी रहल अछि। तथ्यांक अनुसार 126 गोटे महिला सब घरेलू हिंसा के शिकार बनल त मारपीट 69, बहुविवाह 19 आ मानसिक यातना 38 टा रहल अछि। एहि महीना में मात्र 18 गोटे महिला सब के हत्या कयल गेल अछि, जाहि में सँ श्रीमान सँ 10 गोटे, घर परिवार सदस्य सब सँ 5 गोटे आ बलात्कार बाद अपरिचित व्यक्ति सँ 2 गोटे डाइनक आरोप में समाजक व्यक्ति सब सँ 1 गोटे महिला के जान गेल अछि। 6 गोटे ऊपर डाइनक आरोप लगाओल गेल त 1 गोटे महिला के डाइनक आरोप लगा मारपीट केला बाद मृत्यु भेल अछि। प्रमुख प्रतिपक्षी दल नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले सेना समायोजन सम्बन्धी नेपाली सेना के कार्ययोजना के स्वागत कलक अछि। आइ सम्पन्न दुनू दलक बैसार सेना के प्रस्ताव सकारात्मक रहल निष्कर्ष निकालक अछि। अपन वृत्ति विकास के प्रभावित नहीं करैत लड़ाकू के मेजर धरि बनाव वाला सेना के प्रस्ताव के बैसार स्वागत केने बैसार के बाद एमाले नेता भीम रावल पत्रकार सब संग बातचीत करैत बतौने अछि। कांग्रेस नेता अर्जुन नरसिंह केसी कहने से समायोजन के संदर्भ में नेपाली सेना द्वारा राखल गेल अड़ान के दुनू दल सकारात्मक रूपेण लेने छैक। एहिसँ पहिने सेना के प्रस्ताव पर नेपाली कांग्रेस आ एमाले आलोचना केने रहैक। सेना ब्रिगेडियर जनरल धरि लड़ाकू के देबऽ के प्रयास केने आरोप लगबैत एहि प्रस्ताव के कांग्रेस आ एमाले विरोध करैत आबि रहल छल। विज्ञान विषय में रुचि रखनिहार विद्यार्थी सबके ध्यान में रखैत जनकपुर में एकटा विज्ञान प्रदर्शनी के आयोजना कयल जा रहल अछि। भारतक आंध्र प्रदेश स्थित आमरा इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी के प्रमुख आयोजन तथा जनकपुरक स्थित मीट कैंपस एवं जनकपुरक भानु चौक पर स्थित कैरियर ड्रीम्स एजुकेशन के सहयोग से एहि प्रदर्शनी के आयोजना कयल जा रहल अछि। मीट कैंपस में आयोजन कयल गेल ई प्रदर्शनी भिनसर 10 बजे से 4 बजे धरि काल्हि आ परसू धरि रहतै। प्रदर्शनी के आयोजक आइ पत्रकार सम्मेलन क कऽ जानकारी करौने अछि। आमरा इंस्टीट्यूट में अध्ययनरत सप्तरी निवासी छात्र एवं सबसे कम उमेरक वैज्ञानिक के रूप में परिचित आकाश देव एहि प्रदर्शनी में महत्वपूर्ण 8टा प्रोजेक्ट के प्रदर्शन में राखल जतेक जानकारी देने छलथि। एहि प्रदर्शनी से विज्ञान में रुचि रखनिहार छात्र छात्रा लाभान्वित हेतै देवक कहब छलनि। प्रदर्शनी में रोबोट, मैकेनिकल, सिविल सहित 8टा आमरा इंस्टीट्यूट आ 2टा स्थानीय आयोजक मिड कैंपस के प्रोजेक्ट राखल जा रहल बताओल गेल अछि। जनकपुर में पहिल बेर आयोजना भ रहल एहि प्रकारक प्रदर्शनी में कम से कम 4000 व्यक्ति अवलोकन करतै आयोजक के दावा रहल अछि। एक हप्ता पहिने अज्ञात समूहक अपहरण में पड़ल सिरहाक महेशपुर गम्हरिया गाविस 9 के 25 वर्षक व्यवसायी दीपेन्द्र चौधरी बीतल राति अपहरण मुक्त भेल अछि। अपहरण के बाद चौधरी बीतल राति 8 बजे पारिवारिक संपर्क में आयल परिवारजन सब बतौने अछि। पारिवारिक स्रोतक अनुसार चौधरी के पैसा लेलाक बाद अपहरण मुक्त कयल गेल अछि। अपहरण मुक्त भेला बाद चौधरी के मानसिक अवस्था ठीक नहि रहलाक कारणे अपहरण के आ किया केने से खुजल नहि सकल अछि। चौधरी या फागुन 3 गते स्थानीय गुर्मीहाट से साँझ के समय घर जाय के क्रम में बाटे से अज्ञात समूहक अपहरण पड़ल छल। सर्वोच्च अदालत भ्रष्टाचारी ठहर केने सूचना तथा संचार मंत्री जयप्रकाश गुप्ता के कैद सजाय भेला बाद हुनक गृह जिला सप्तरी में मिश्रित प्रतिक्रिया आबि रहल अछि। केओ अदालतक फैसला मधेश आंदोलन के निस्तेज कर पूर्वाग्रही ढंग से आयल प्रतिक्रिया देने त केओ भ्रष्टाचारक मुद्दा में अदालत से सजाय भेल विषय के राजनीतिकरण नहि कर प्रतिक्रिया देने अछि। मधेसी जनअधिकार फोरम गणतांत्रिक सप्तरी के अध्यक्ष गंगाराम यादव सर्वोच्चक निर्णय मधेश विरोधी आ पूर्वाग्रही भेला कारणे एहि के विरुद्ध आंदोलन के विकल्प नहि रहल बतौने अछि। कांग्रेस केंद्रीय सदस्य रामकुमार चौधरी अदालत के आदेश के सबके सम्मान कर पड़त बतौने छलथि। तहिना तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी सप्तरी के अध्यक्ष रामप्रीति यादव सर्वोच्च के फैसला मधेश विरोधी रहल टिप्पणी केने छलथि। तहिना क फोरम नेपालक केंद्रीय सदस्य शैलेन्द्र प्रसाद शाह सर्वोच्चक फैसला के सम्मान कर पड़त धारणा व्यक्त केने छलथि। एहि बीच सर्वोच्चक फैसला विरुद्ध फोरम गणतांत्रिक के कार्यकर्ता सब सप्तरी के कंचनपुर में प्रदर्शन केने अछि। ठाम ठाम पर टायर बारि क प्रदर्शन में उतरल प्रदर्शनकारी सब सर्वोच्चक निर्णय सच्याब पर के मांग केने छल। वाणिज्य तथा आपूर्ति मंत्री लेखराज भट्ट ऐन निगम मांग अनुसार पर्याप्त आपूर्ति कर रहला बादो व्यापारी सब कालोबाजारी कर रहल कृत्रिम अभाव सृजना केने आरोप लगौने अछि। राजधानी में एकटा आयोजित कार्यक्रम में भट्ट ऐन निगम मांग अनुसार डीजल, पेट्रोल, मट्टीतेल आ गैस के आपूर्ति करला बादो बाजार में अभाव सृजना करब व्यापारी सब कालोबाजारी के लेल कृत्रिम अभाव सृजना केने प्रश्न भेल ठोकुआ केने छथि। कृत्रिम अभाव सृजना कर सबके सरकार कोनो हालत में नहि छोड़त वो चेतावनी समेत देने अछि। माओवादी अध्यक्ष प्रचण्ड नेपाली कांग्रेसक सभापति सुशील कोइराला बीच शान्ति आ संविधान के निष्कर्ष में पहुंचाबय लेल सकारात्मक रूप से आगू बढ़ के सहमति भेल अछि। कोइराला निवास महाराजगंज में आइ सम्पन्न बैसार में 3 दलक बैसार के सार्थक बनाबय के विषय में गंभीर विमर्श भेल बुझबा में आयल अछि। बैसार में माओवादी अध्यक्ष प्रचण्ड संविधानक विषय वस्तु में देखल गेल विवाद आ शान्ति प्रक्रिया के विषय के गंभीरता से लेलाक बादे संविधान समाधान कयल जा सकैत अछि बतौने छलखिन। तहिना सेना समायोजनक विषय में नेपाली सेना द्वारा देल गेल सुझाव के सकारात्मक आधार मान क आगू में विमर्श करबा लेल माओवादी तैयार रहल प्रचण्ड स्पष्ट केने अध्यक्ष प्रचण्ड निकट स्रोत जनौलक अछि। तहिना शान्ति आ संविधान के निष्कर्ष में पहुंचाबय के संबंध में नेपाली कांग्रेस विमर्श करबा लेल तैयार रहल सभापति कोइराला के कहब छलनि। विगत में सरकार संग कयल गेल सहमति कार्यान्वयन के मांग करैत आंदोलनरत शिक्षक सब नव प्रकारक विरोधक कार्यक्रम तय कलक अछि। धरना प्रदर्शन, घेराव सहितक कार्यक्रम कयल गेल बादो सरकार कोनो वास्ता नहि कलाक कारणे नव प्रकारक आंदोलन के घोषणा कयल गेल आंदोलनरत शिक्षक सब बतौने अछि। नेपाल राष्ट्रीय शिक्षक संगठन अध्यक्ष बाबूराम अधिकारी के अनुसार आगामी शनि दिन से शिक्षक सब विद्यालय में जाकऽ पठन पाठन करौतैक। शनि दिन विद्यालय आबय लेल संगठन विद्यार्थी आ शिक्षक सबसँ आग्रह कलक अछि। विद्यालय शिक्षक आ कर्मचारी के मांग के संबंध में सरकार से बेर बेर सहमति भेलाक बादो कार्यान्वयन नहि भेलाक कारणे शिक्षक सब विरोधक कार्यक्रम आगू बढ़ाबय लेल बाध्य रहल शिक्षक संगठन के कहब रहल अछि। एहि बीच स्थानीय निकाय में चुनाव के मांग करैत राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल आइ देशभरि के गाविस कार्यालय में तालाबंदी केलक अछि। राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपालक अनुसार पार्टी अध्यक्ष कमल थापा स्वयं अपन नेतृत्व में मकवानपुरक हतिया आ पदम पोखरी नामक गाविस कार्यालय में तालाबंदी केने अछि। फाल्गुन 5 से 11 गते धरि घोषित प्रथम चरण के कार्यक्रम अनुसार राष्ट्रीय प्रजातंत्र पार्टी नेपाल एहिसँ पहिने जिला विकास समिति आ नगरपालिका समेत तालाबंदी केने छलैक। 15 दिनमा मिथिला माध्यमिक परिक्रमा अंतर्गत आई मिथिला अभिहारी के डोला सहित भक्तजन सब सीमावर्ती भारत के कालानेश्वर पहुंच लागल अछि। काल्हि से विधिवत रूप में धनुषा के कचरी से उठल डोला सहित शुरू भेल परिक्रमा रत्नसागर मंदिर में आबि भोजन ग्रहण करैत जानकी मंदिर में पूजा क हनुमान नगर पहुंच यात्री विश्राम कयने छलैक। आइ भिनसरे हनुमान नगर से हरेन पहुंच भोजन ग्रहण कयने छल। डोला सहितक भक्तजन सब आइ साँझ कलानेश्वर पहुंच क रात्रि विश्राम करत। तहिना काल्हि भिनसर कामलेश्वर कलानेश्वर से गिरिजा स्थान के लेल प्रस्थान करत बुझबा में आयल अछि। एकरा बाद क्रमशः मटिहानी, जलेश्वर, मड़ई, ध्रुव कुंड, कंचन वन, पर्वता, धनुषाधाम, सतोखर, औढ़ी, करुणा, कलना, बिशौल होइत 25 गते साँझ जनकपुर आबि क 26 गते जनकपुर में अंतर्गृह परिक्रमा करैत जनकपुर में होली मनाओल जायत धनुषा के ठेरा कचरी स्थान के महंत नवल किशोर शरण जानकारी देने छथि। परिक्रमा में नेपाल भारत के लाखों भक्तजन सबके उत्साहजनक सहभागिता देखल जा रहल अछि। परिक्रमा के भक्तजन सब रात्रि रूपे विश्राम करबा लेल स्थान सब में भव्य रूप में मेला लगैत अछि। परिक्रमा में सहभागी सातु संत आ भक्तजन सब के लेल विभिन्न गामक बासिन्दा सब पानी, खानपीन, जारैन सहितक अन्य सामग्री सबके व्यवस्था केने अछि। नेपाल विद्युत प्राधिकरण आइसा लागू होबय जका लोड सेटिंग के समय घटौलक अछि। साबिक के लोड सेटिंग घटाकर 10 घंटा बनौने प्राधिकरण जनौलक अछि। लोड सेटिंग के कारण उद्योग व्यवसाय सब बंद होइत गेलाक बाद ऊर्जा के मांग घटल आ विद्युत चुहावट भ रहल क्षेत्र में 5 घंटा थप विद्युत आपूर्ति बंद कयल जा रहल सँ लोड सेटिंग के समय घटाओल गेल प्राधिकरण बतौने अछि। एहिसँ पहिने सप्ताह में 70 घंटा लोड सेटिंग मात्र होयत त आइ सँ सप्ताह में 70 घंटा मात्र लोड सेटिंग होयत। पाकिस्तानक पेशावर शहर में आई बम विस्फोट भेल अछि, जाहि में सँ 2टा बच्चा सहित कम से कम 12 गोटे के मृत्यु भ गेल अछि त अन्य 36 गोटे घायल भेल अछि। पाकिस्तानी अधिकारी सभक अनुसार पेशावर के बस स्टैंड पर एकटा कार में बम विस्फोट कराओल गेल अछि। एहि घटना में 15 सँ अधिक वाहन नष्ट भ गेल अछि, अधिकारी सब बतौने अछि। पुलिस अधिकारी सभक अनुसार बस स्टैंडक गेट पर ठाढ़ एकटा कार में 40 किलोग्राम टीएनटी नामक विस्फोटक नुका कर राखल गेल छल आ विस्फोट के आवाज लंबा दूरी धरि सुनायल गेल छल। एहि बीच इराक में सेहो बम विस्फोट आ गोलाबारी में कम से कम 32 गोटे के मृत्यु भ गेल अछि। इराकक गृह मंत्रालय के अनुसार राजधानी बगदाद में कयल गेल आक्रमण में 22 आदमी के मृत्यु भ गेल छैक। तहिना सलादीन नामक प्रांत में 4 आ दियाला नामक प्रांत में 6 आदमी के मृत्यु भ गेल अधिकारी सब बतौने अछि। भारतक उत्तर प्रदेश में आई 5म चरण के मतदान सम्पन्न भेल अछि। कुल 13 जिला के 49 सीट पर मतदान भेल, जाहि में सँ कुल 829 उम्मीदवार चुनावी मैदान में उतरल छल। 5म चरण में 1,56,00,000 मतदाता एहि उम्मीदवार सबके भाग्य के निर्णय के फैसला कर लागल छल। 5म चरण में बुंदेलखंड 5 जिला के संगहि समाजवादी पार्टी के प्रमुख मुलायम सिंह यादवक गठ में मतदान भ रहल छैक। एहि चरण में 17,267 मतदान केन्द्र बनाओल गेल छलैक, जतऽ 21,317 इलेक्ट्रॉनिक मशीन के प्रयोग कयल गेल छल। चुनाव आयोगक अधिकारी सबके अनुसार मतदान में 50% अधिक मतदाता सब अपन मतदान के सही सदुपयोग केने छलैक। आब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 23 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में एक बेर फेर सँ। समय में संविधान जारी होब नहीं सक के दोषी दल सब रहल उपराष्ट्रपति झा के कहब। महोत्तरी में सवारी दुर्घटना में एक की मृत्यु, एक गोटे घायल। सिराहा में पुलिसक घर में लूटपाट, उजरी समेत देवन नहीं पौने पीड़ित के उपराग। महिला हिंसा में वृद्धि, माघ महीना में मात्र 18 महिला के हत्या। पाकिस्तानक पेशावर में बम विस्फोट, 12 की मृत्यु, 36 गोटे घायल। आ इराक में बम विस्फोट, 32 गोटे के जान गेल। अहिक संग एखनुका जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। पुनः जानकी समाचारक संग उपस्थित रहबेटा करब। ताहि सुनते जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज। नमस्कार। अरे भाई की सुनू, पल पल के खबर घर बैसल।